हेलो गाइस, व्हाट्स अप, कैसे हो? ड्रिंकिंग का काल बा कैसन बाटू केम केमनो चाहे। होप आप सब लोग बढ़िया होंगे। तो आज आप लोग जो टीम देख रहे हो, ये टीम आज एक न्यू स्टूडियो का उद्घाटन वहाँ पे पहुँचने वाला। वीडियो में वही देखने के लिए मिलेगा कि हम लोग कैसे पहुँच रहा, वहाँ का थोड़ा मस्ती क्या करेंगे नहीं करेंगे, बिहाइंड the scene. इससे पहले आने वाला है स्टूडियो का ब्लॉग, उसके बाद ये वीडियो। इनका खुद का स्टूडियो है, स्टूडियो का नाम बता दीजिए। भावना रिकॉर्डिंग स्टूडियो। ये भाई मेरे साथ पहले बार मिल रहा है, आप अपना नाम बताइए। मैं सिंगर दुलार बरसमिया। और हाँ, और मैं शिवानी रिकॉर्डिंग स्टूडियो अपना पवन भाई और ये अपना साथ रहता है। तो अभी चलेंगे, बहुत मजा करेंगे। एक बार हाय बोल दीजिए सब। हाय। तो गाइस, अभी हम लोग बराबर तमोरिया रेलवे स्टेशन के ऊपर है। अभी जो न्यू बन रहा है, अभी तक रेडी नहीं हुआ है क्या, बस हम लोग भटक रहे हैं, हमको पता नहीं एड्रेस कहाँ पे। अभी चंदन जो स्टूडियो वाला है उनको कॉल लगाएंगे, पूछेंगे यहाँ से एग्जैक्टली कहाँ पे जाना है। तो गाइस, आप लोग को सीधा वीडियो मिलता होगा, देख सकते हो हम लोग कितने मेहनत करके आप लोग के लिए वीडियो बनाते हैं। तो देख सकते हो अभी स्कूटी फंस चुका है, अभी कैसे निकलेगा नहीं निकलेगा तो आप लोग की देखिए। आप लोग को डायरेक्ट वीडियो मिल रहा है, आप लोग शेयर नहीं करते हो, लाइक नहीं करते हो, वीडियो को लाइक कीजिए। देख सकते हो कितना प्रॉब्लम या कठिनाई उठाना पड़ता है। अभी इसको जाकर निकालेंगे। आई अब बाल कृष्णा भैया आबि गेले। और आप लोगों से एक बात कहना आई भरि चाहूंगा। दिन एकरा साथ बहुत मजा आवे वाला छै, तो अहाँ सब वीडियो देखते रहबे। और देखियो भैया के, देखियो कैमरा लगा ऑन करै छै लेकिन धक्का नहीं देती। ना, हमरा एकरा आरके बता रहल छलै, आब जाके धक्का दै छियै कि हम अपनारी एनाहिते पहुँच कते टाइम लगै छै, कते की लगै छै, की मुसीबत उठा के अपनारी ओतऽ तक पहुँचै सही बात, छियै। सही बात। से तऽ कनि देखेबाक छै ना, तबो वीडियो के लाइक नहीं करे जाइ छै। आई कह देथिन, आई बेर कह देबै लाइक कऽ देबै। तो गाइस, मैं आप लोग को बहुत सारे सिंगर से मिलवाने जा रहा हूँ। जब तक पूजा हो रहा है तब तक यहाँ का इंटरमेंट कीजिए ना। देख सकते हो बहुत सारे सिंगर आए हैं यहाँ पे उद्घाटन करने के लिए। तो एक एक करके नाम बताएंगे। भाई, आपका नाम बताइए। आप कहियो। हाँ, अपन बात। और ये भाई जी का कनी खास तरह से भाई जी से गाना का व्यवहार छै तो कनी संजीत सवरिया। एक बैठ जाओ, बैठ जाओ। संजीत सवरिया। नाम बताइयो भाई। मेरा नाम संजीत सवरिया है। तो जब तक पूजा है तब तक क्या ना अपन जनता लोग का खुश करी अहाँ के मुँह से गाना गवा कर। तो कोनो अहाँ एहन गाना गाबू ना जे डीजे पर, हाँ, जे डीजे पर धमाल मचा दे, ओहिसँ अहाँ के बहुत सारे लोग जाने, नाम पहचानल कि ई नाम से फेमस भेलै। ओ गाना गाबू कनी। जिस नाम से हम पहचान अपने मार्केट में लाए थे, बहुत सारा गाना गाए तो लेकिन नहीं, जो सबसे ज्यादा चला वो और पहला वो गाइ। वो सैड सॉन्ग। अहाँके दिक्कत नहीं ना भऽ रहल यऽ भाई? देख छै भाई के ऊपर बैठ गेल छै कोई नहीं, चलू। और अगर आप लोग भी प्यार किया होंगे तो उस गाना को जरूर एक बार सुनिए। हाँ, हाँ। फिलहाल मेरा यूट्यूब पे नहीं है, लेकिन हम कोशिश करेंगे कि जल्द से जल्द उस गाना को फिर से यूट्यूब पे लाएं। तो आइए, हम सुनाते हैं उस गाना को। गे ओढ़नी के, ओढ़नी के कफन ओढ़ा जइहा, पियावा के प्यार तू पा जइहा। गे ससुराल जाए सहाँ पहिले, गे ससुराल जाए सहाँ पहिले, है दीवाना के दफना जइहा। गे ओढ़नी के, गे ओढ़नी के कफन ओढ़ा जइहा। तो नेक्स्ट अपन बालकृष्ण के साथ मिलने वाला है, तो आप क्या कहना चाहेंगे? जी, हम बालकृष्ण यादव अहाँ सबके एतयसँ गोर लागै छी और कहै लए चाहब जे एहिठाम चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो के उद्घाटन भऽ रहल अछि, तऽ हम अहाँ सबके एगो सुन्दर से गीत सुनबै लए चाहब। हाँ, जल्दी में खत्म कर देबै कियाकि बहुत जल्दी, मतलब मुखरे डालब। हाँ। तऽ गीत एना छै कि उद्घाटन होइ छै चांदनी रिकॉर्डिंग के भैया, चांदनी स्टूडियो के भैया, उद्घाटन होइ छै यौ, कि उद्घाटन होइ छै यौ। और तब तक विष्णु भैया अगला सिंगर के पास जाओ। आगे भाई, अहाँ एलियै आगे, अहाँ अहीं कतऽ रहल छी? हाँ, अहाँ गाना भी नहि गबै छियै तब फेर क्या शर्मा रहल छी? ई भाई शर्मा रहल छै, ई भाई के छोड़ल नहि जाय। दूगो से तीन गो गाना गाओ। पहिले अहाँ अपन नाम बताउ। भैया, हम सिंगर संजय शर्मा अहाँ सब श्रोतागण के हाथ जोड़ के नमस्कार करै छी। हमर मार्केट में जया सॉन्ग तने तीन गो सॉन्ग रिलीज भेल, जे फर्स्ट सॉन्ग सरस्वती पूजा के छला माँ गायत्री स्टूडियो से। तो वो गाना थोड़ा गायब कऽ बताउ। उ गाना अन्ना चला, मैया विनती हमर कने सुन ले, हमरा मैट्रिक में पास करा दे, आ विनती करै छियो हम गई मैया, हमरा पास करा दे। अपना बेटा के मैट्रिक पास करा दे, माँ सरस्वती हमरा पास करा दे। गाइस सबसे पहले तो आप लोग को सॉरी मामा, यहाँ पे आवाज़ का थोड़ा प्रॉब्लम होगा, मैं माइक नहीं सेट किया हूँ। फिर चलते हैं नेक्स्ट वीडियो, नेक्स्ट कलाकार के। हाय फ्रेंड्स, हम गए स्टूडियो भेजा रोड पर जाने देवे परवीन वर्मा पर हिट छै, मर्सिया गीत खूब चले छै। तो अगर अहाँ सब अगर देखने देखे ला चाहबे इनका स्टूडियो का ब्लॉग तो कमेंट में बताओ, जाकर लॉ ले बनाने में करना नहीं भाई बिल्कुल चल। और कोई भाई किया है? मैं यहाँ पे आया हूँ उस टाइम से मेरा क्लोज हो चुका है, बहुत ही अच्छे तरह से क्लोज हो गया, बहुत ही अच्छे अच्छे से बातचीत करते हैं। तो सबसे पहले आप अपना नाम बताइए। मेरा नाम जय किशन प्रसाद हुआ, रखवाड़ी बरेटों से बिलोंग करता हूँ, डिस्ट्रिक्ट मधुबनी। तो मैं ये पूछना चाहूँगा आपका सबसे ज़्यादा मार्केट में गाना चला हुआ वो कौन सा गाना और गा के बताइए। बोलो हम बोल के हम उठेबे हम कमरिया। सबसे पहले हम जितने भी श्रोता बंधु है, हम जय किशन प्रसाद हाथ जोड़ के प्रणाम और नमन करै छियै और एना हमरा प्यार आशीर्वाद और दुलार दैत रहे, हम बहुत आभारी छियै। अहाँ सिंगर भऽ कऽ गबलियै नहि, हमरा दुखी भऽ गेल। गाबि कऽ सुना दै छी। दुर्गा दुर्गति सोनी माँ हरे अबहु नयन उघारू जाकतहु अपराधी किशन से निज जन जानू उबारू माँ निज जन जहानी उबारू माँ। बोलिए साचे दरबार की जय। तो सबसे पहले हमारे एगो गाना सबसे ज्यादा बजल है, हर बोल बम बोल के हम उठे बही कबादिया हजेबै हम बाबा के हदुआरिया के जान। सुन छियै बाबा अपने कहबै छै दानी आ फेर तीन आ भैयो पर ना जरिया गे जान जान। सुनै छियै बाबा अपने आ कहबै छै दानी आ सब पर फेरथिन गे ना जरिया गे जान। ये शर्मा रहा है, इसको बहुत ही गाना गवाएंगे। आप क्यों इतना शर्मा रहे हो भाई? सब यहाँ पे दिया ना, वो लोग इंसान ही है। हाँ कुछ सुना दियो ना जनता लोग का। सुना देबै, सुनेबै क्या नहीं। तो हमर गाना छलै सैड सॉन्ग, जे लड़की से हम प्यार करै छलहुँ। अरे बाप रे बाप, भाई लड़की के नाम नहीं लेबै गलती भऽ जेतै। जे लड़की से हम प्यार करै छलहुँ तऽ ओ हमरा तऽ कहलक कि हमर शादी भऽ रहल अछि, तऽ हम ठीक छै कोई बात नहीं। हाँ गाने लिख देली। तो हम ओ गाना लिखलहुँ कि तोहरो भतारी जहिया मारतौ गे ओही दिन याद हमर औतौ गे। तऽ हमर ई गाना बढ़िआँ चलल मार्केट में। एतबी सुने भाई और सुना सकै छियै। हाँ चलो। तोहरो भतारी जहिया मारतौ गे ओही दिन याद हमर औतौ गे। तोहरो भतारी जहिया मारतौ गे ओही दिन याद हमर औतौ गे। छुप छुप के गाना भी नींद से नहीं सुतबी सुनल सनम बेवफाई गे। तोहरो भतारी जहिया मारतौ गे ओही दिन याद हमर औतौ गे। तो गाइस बस यहाँ पे इतना ही, अभी ऊपर भी सिंगर उन लोग से भी मिलेंगे। पहले अभी उद्घाटन होने वाला स्टूडियो का, उसका मजा लीजिए। चलते हैं ना।